नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बस दुर्घटना भेला से 20 गोटे यात्रु घायल भेल। मुख्य प्रशंसा चितवन में बस दुर्घटना भेला से 20 गोटे यात्रु घायल भेल छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत राप्ती नगरपालिका 2 गडियौली में रौतहट से काठमांडू जा रहल बा प्र 01 0 0 6 2 0 0 4 नंबर के बस बीतल रात बाट काट में रुकल अवस्था में रहल प्र 2 0 3 0 0 1 ख 63 12 नंबर के ट्रक सब ठोक्याल छल। घायल सब गोटे बस के यात्रु रहल जिला शासक प्रहरी कार्यालय चितवन के प्रमुख सुरेश द्विवेदी जानकारी देलनि। घायल मध्ये 2 गोटे के अवस्था गंभीर सेहो देखल गेल अछि। घायल सबके चितवन मेडिकल कॉलेज भरतपुर में इलाज भऽ रहल अछि। पर बस के चालक फरार रहल आ खोजी कार्य समेत जारी रहल प्रमुख द्विवेदी जानकारी देलनि। महोत्तरी में 13 वर्षक बच्चा के सामूहिक बलात्कार के आरोपी के प्रहरी सार्वजनिक केलक अछि। सामूहिक बलात्कार आरोप में नियंत्रण में रहल 3 गोटे के प्रहरी सार्वजनिक केने अछि। लुटेरा समूह शमसी गाउँपालिका 1 स्थित मामा घर में रहैत बचिया के भरतक अपहरण कऽ बलात्कार केने आरोप रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी निरीक्षक महेन्द्र खड्का के अनुसार माघ 22 गते रात करीब 1:30 बजे के समय में बच्चा के माय के घर में बंद कर 1.5 किलोमीटर दूर बांस घारी में ल जाकर बलात्कार केने छल। नियंत्रण में रहल शमसी गाउँपालिका 2 के 20 वर्षक उवैद मोमिन, 21 वर्षक अनवर अंसारी, भारत बिहार राज्य के सीतामढ़ी ग्राम पंचायत रत्नपुर रहनिहार 21 वर्षक जियाउल अंसारी रहल छनि। नियंत्रण में रहल सबके महोत्तरी जिला अदालत से 7 दिन के म्याद थप करैत अनुसंधान भ रहल प्रहरी निरीक्षक खड्का जानकारी देलनि। संगे घटना के आरोपी 1 गोटे फरार रहल हिनकर खोजी कार्य जारी रहल प्रहरी जानकारी देलक अछि। राप्रपा नेपाल के अध्यक्ष कमल थापा अखन के आवश्यकता राजा सहित के प्रजातांत्रिक हिन्दू राष्ट्र रहल जिक्र केने छथि। संघीय धर्म निरपेक्षता गणतांत्रिक व्यवस्था असफल भ चुकल जिक्र करैत थापा राजा सहित के प्रजातांत्रिक हिन्दू राष्ट्र सहित के व्यवस्था के लेल जन आंदोलन के तैयारी में जुट आग्रह केलनि। महोत्तरी के जलेश्वर स्थित जिला स्तरीय पाठ्य प्रशिक्षण के लेल जाय से पहिले थापा शनिदिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत अखन के संघीय गणतंत्र भ्रष्ट तंत्र आ लोकतंत्र व्यवस्था में रूपांतरण भ चुकला से जनता एहि के विकल्प के खोजी में लागल सेहो दावी केलनि। ओ प्रादेशिक संरचना देश के अर्थतंत्र एकदम कमजोर भ चुकला से एहि के सुधार के लेल फजूल खर्च समेत नियंत्रण कर पड़त जानकारी देलनि। संघीय एहि के लेल प्रदेश स्तरीय संरचना खारेज कर पड़त तिनकर कहब छल। ओ समिति के आधार में सहमति के आधार में विद्यमान संविधान में प्रादेशिक संरचना खारेज कर केंद्र में मजबूत सरकार आ स्थानीय तह के थप अधिकार सहित मजबूत सरकार सहित 2 तह के सरकार के परिकल्पना कर हिनकर कहब छल। अध्यक्ष थापा सनातन धर्म संस्कृति संकट में पड़ल देश के आर्थिक अवस्था कमजोर होइत गेल विदेशी चल खेल आ प्रभाव बढ़ल कहैत हिन्दू धर्म ऊपर के अपमान सह नहि सकब जानकारी देने छथि। वास्तवमा मधेसका जनताले जुन सङ्घर्ष गर्नुभयो, मधेसका जनताले जुन शहादत दिएका छन् त्यो मधेसको मुक्तिको निमित्त हो। यहाँको आर्थिक सामाजिक सङ्कटबाट मुक्तिको निमित्त हो। त्यो मुक्तिको बाटो भनेको प्रदेश स्तरीय संरचना हो भन्ने हामीलाई लाग्दैन। हामीले मधेसका जनताको शोषण पीडालाई राम्ररी बुझेका छौँ र त्यसबाट उहाँहरूलाई मुक्ति दिनुपर्छ भन्ने पक्षमा हामी छौँ, तर स्वरूपलाई परिवर्तन गर्नुपर्छ। केन्द्रमा एउटा बलियो सरकार र स्थानीय तहमा अहिलेको भन्दा पनि बढी अधिकार सम्पन्न स्थानीय सरकार गरी 2 तहको सरकार भए पुग्छ र यसमा राजनीतिक दलहरूको सहमतिको आधारमा पहिचान र स्थानीय जनताका आवश्यकताहरू परिपूर्ति गर्नको निमित्त अहिलेको चाहिँ स्थानीय निकायहरूको संरचनालाई पनि परिवर्तन गर्न सकिन्छ। र म फेरि पनि प्रश्न पार्न चाहन्छु कि राप्रपा नेपाल मधेसी जनता ले सदियौँदेखि भोगिरहेका रोग, भोक, अशिक्षा, गरिबी र पछौटेपनबाट मुक्तिको पक्षमा रहेको छ। कुनै पनि पार्टीभन्दा हामी एक इन्च पनि पछाडि छैनौँ, खालि बाटो फरक मात्र हो। हेर्नुहोस्, भनाइलाई पनि उद्धृत गरे। हेर्नुहोस् त, अहिले हाम्रो जस्तो देशमा तपाईँले भनेको विकास निर्माणको आवश्यकता परिपूर्ति गर्नुपर्छ भन्नेमा अथवा शोषणबाट मुक्ति हुनुपर्छ भन्नेमा म 100% सहमत छु। तर हाम्रो मधेस के जनता मधेसक मुक्ति के लेल आंदोलन केलनि, नहि कि प्रदेशगत संरचना के लेल तिनकर कहब छल। काठमाडौँ में कुरान वाचन प्रतियोगिता शुरू भेल अछि। आइ सँ मुस्लिम आयोग देशभरि के मुस्लिम विद्यार्थी सबके लेल प्रतियोगिता के आयोजना केने अछि। एहि अवसर में प्रतियोगी सब कुरान वाचन क क सुनौने छलनि। कार्यक्रम के शुभारंभ करैत मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी पहिल चरण में पुरुष विद्यार्थी सबके प्रतिस्पर्धा रहल, जाहिमे 47 प्रतिस्पर्धी सहभागिता जनौने जानकारी देलथि। आइ चरण टोली के प्रतियोगिता शुरू कयल गेल अछि। प्रतियोगिता में 100 गोटे मुस्लिम महिला दरखास्त देने में उमेर के कारण 77 गोटे के मात्रे छनौट कयल गेल इनकर कहब अछि। ओ एहि कार्यक्रम में सरकार के सहयोग आवश्यक रहल सेहो जिक्र केलनि। संगे अभिभावक सब अपन धियापुता संगे बैस क प्रतिस्पर्धा देखल सेहो सकैत छथि। रूपन्देही के सुधोधन गाउँपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत आ वडा अध्यक्ष भ्रष्टाचार के मुद्दा में दोषी ठहर गेल छनि। सेवाग्राही संग घूस लेने आरोप में दायर मुद्दा में ई सब गोटे दोषी ठहर भेल छथि। विशेष अदालत के प्रवक्ता धन बहादुर कार्की के अनुसार रूपन्देही के सुधोधन गाउँपालिका के तत्कालीन प्रमुख प्रशासकीय अधिकृत रहल अनंत फानी मरासेनी आ वडा नंबर 7 के वडा अध्यक्ष भीम बहादुर यादव भ्रष्टाचार के मुद्दा में दोषी ठहर भेल छनि। घूस लेनदेन में बिचौलिया के काज के लिए विनोद भर के समेत मतियार के रूप में सजाय देल गेल अछि। विशेष अदालत के न्यायाधीश डाक्टर सुखी प्रसाद थारू, तेज नारायण सिंह राय आ मुरारी बाबू श्रेष्ठ के इजलास मेहता के शुक्र दिन दोषी ठहर कयल गेल अछि। सुधोधन गाउँपालिका रूपन्देही के प्रमुख प्रशासकीय अधिकृत अनंत पानी मरासैनी आ वएह गांव के वडा नंबर 7 के वडा अध्यक्ष भीम बहादुर यादव ठेक्का मार्फत रोदी आनल गेल बालू तथा गिट्टी के बिक्री आदेश के लेल सेवाग्राही सब घूस मांग केने छलनि। प्रमुख प्रशासकीय अधिकृत मार्फत बिचौलिया में विनोद भर के समेत प्रयोग करैत सेवाग्राही संग 50,000 रुपया घूस मांग केने जानकारी भेटलाक बाद अख्तियार के टोली भर के ले चुकल रकम सहित रंगे हाथ नियंत्रण में लेने छल। भर के बयान के आधार में प्रमुख प्रशासकीय अधिकृत मारासेनी आ वडा अध्यक्ष यादव के समेत नियंत्रण में लेल छल। अनुसंधान के बाद बिक्री आदेश के म्याद थप पर परियोजन के लेल घूस मंगने पुष्टि भेलाक बाद अख्तियार असार 11 गते हिनका सब विरुद्ध विशेष अदालत भ्रष्टाचार के मुद्दा दायर केने छल। वएह मुद्दा में शुक्रदिन सुनवाई करैत प्रमुख प्रशासकीय अधिकृत मारासेनी के 50,000 बिगो बराबर के जरिमाना आ 3 महीना के सजाय सुनायल गेल अछि। घूस रकम मांग केने वडा अध्यक्ष यादव आ बिचौलिया विनोद भर के मतियार के रूप में प्रयोग जनही 25,000 रुपया जरिमाना आ 1.5 महीना कैद के फैसला सुनायल गेल अछि। पछिला समय ऋषि सेना में भर्ना भेल नेपाली नागरिक के मृत्यु आ घायल भेल के सूचना सार्वजनिक लागल बाद परिवारजन उद्धार के लेल आग्रह केलक अछि। परराष्ट्र मंत्रालय के पछिला जानकारी अनुसार ऋषि सेना में भर्ना भेल मध्ये अखन धरि 12 गोटे के मृत्यु भ चुकल अछि त 5 गोटे यूक्रेनी सेना के कब्जा में समेत रहल छनि। अहिना कंसुलर सेवा विभाग करीब 140 गोटे परिवार के सदस्य उद्धार के लेल आवेदन देने जानकारी सेहो देने अछि। एहि बाहेक कि कतेक संख्या में नेपाली नागरिक ऋषि सेना में भर्ना भेल छनि तथा युद्ध के क्रम में कतेक घायल वा हरायल अछि त यथार्थ विवरण समेत नहि रहल अछि। मंत्रालय अखन धरि गोर्खा के संदीप थपनिया, कपिल वस्तु के विश्व कार्की, अन्ना कास्की के देवान राय, स्याङ्जा के पिसम कार्की, दोलखा के राजकुमार रोका, इलाम के गंगाराज मोकान, कुन्दन सिंह नागल, स्याङ्जा के हरिप्रसाद अर्यान, सैनानी के भर बहादुर शाह आ धादिङ के राजकुमार गिरी के ऋषि सेना में कार्यरत रहल समय निधन भेल जानकारी प्राप्त भेल मंत्रालयद्वारा जानकारी सेहो देल गेल अछि। अहिना रूस सरकार सँ आधिकारिक जानकारी प्राप्त नहि भेला सँ सेहो पछिला समय थप 2 गोटे नेपाली के मृत्यु भेल समझी परिवारजन मंत्रालय में जानकारी करेलक अछि। संघीय रूसी सेना में कार्यरत अवस्था में बर्दिया के विवेक खत्री, काभ्य पालन चौकी सिद्धार्थ ढकाल, मोरन के विकास राय आ रोनपा के प्रतीक पुल के यूक्रेनी सेना बंदी बनेने मंत्रालय के तथ्यांश में उल्लेख कयल गेल अछि। अन्य रूसी सेना में कार्यरत थप एक गोटे नेपाली नागरिक यूक्रेनी थाना के कब्जा में पड़ल सूचना आयल मंत्रालय द्वारा उल्लेख सेहो कयल गेल अछि। रूसी सेना में भर्ना होबय गेल नेपाली अधिकांश भ्रमण भिसा मार्फत खाड़ी के देश ओतय पहुँचल भेटल अछि। मंत्रालय के प्रवक्ता अमृत बहादुर राय नेपाल सरकार रूस सरकार के मृतक के लाश यथाशीघ्र नेपाल पठा देब तथा पीड़ित परिवार के क्षतिपूर्ति उपलब्ध कराब अनुरोध समेत के जानकारी देलनि। साथे ओ बंदी भेल नेपाली सबके शीघ्र रिहाई क नेपाल फिर्ता पठाब यूक्रेनी सरकार के कूटनीतिक माध्यम द्वारा अनुरोध समेत कयल गेल अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के सुरक्षा प्रमुख के जिम्मेवारी प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक एसएसपी कृष्ण हरि शर्मा पोखरेल के देल गेल अछि। ओतय कार्यरत प्रहरी नायब महानिरीक्षक अर्जुन चंद के प्रहरी प्रधान कार्यालय स्थित प्रदेश समन्वय विभाग में शुरुआत केलाक बाद विमानस्थल सुरक्षा प्रमुख के जिम्मेवारी पोखरेल के देल गेल केंद्रीय प्रहरी प्रवक्ता तथा प्रहरी नायब महानिरीक्षक देव प्रसाद ढकाल जानकारी देलनि। प्रवक्ता ढकाल के अनुसार विमानस्थल में कार्यरत प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक दीप शमशेर जबरा के राष्ट्रीय प्रहरी प्रशिक्षण प्रतिष्ठान में शुक्रदिन सरुवा कयल गेल आ बागमती प्रदेश प्रहरी तालिम केंद्र दुधौली सिन्धुली से पोखरेल के त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सुरक्षा कार्यालय में सरुवा कयल गेल अछि। माघ 12 गते विमानस्थल में अध्यागमन के कर्मचारी या प्रहरी बीच हाथपात गेल छल। एहि घटना के बाद विमानस्थल सुरक्षा प्रमुख डीआईजी अर्जुन चंद राजीनामा समेत बुझौल छलनि, मुदा हिनकर राजीनामा फिर्ता करैत प्रहरी प्रधान कार्यालय हिनका प्रदेश समन्वय विभाग में सरुवास केलक अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड कूटनीतिक माध्यम से सीमा क्षेत्र के विकास आ व्यापार प्रवर्धन व्यवस्थित करब जिक्र केलथि। शनिदिन काठमाडौँ में नेपाल हिमालय सीमा पार वाणिज्य संघ के 24वीं साधारण सभा उद्घाटन करैत प्रधानमंत्री प्रचण्ड अपने तेसर बेर सरकार के नेतृत्व लेने पश्चात सबसे अधिक प्राथमिकता नेपाल चीन के अंतर्देशीय व्यापारिक नाका सुचारू संगे व्यवस्थित कर विषय पर ध्यान देने जानकारी देलनि। वो सरकार के पहल के कारण तातोपानी लगायत के उत्तरी क्षेत्र के नाका में आवत जावत आ आर्थिक क्रियाकलाप में सहजता एलो वो वस्तुगत आवश्यकता के दृष्टि से पर्याप्त नहीं रहल धारणा रखलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड नेपाल आ चीन बीच भेल सम्मति समझौता कार्यान्वयन में जोड़ देल गेल आ एहिसँ दू देश बीच के व्यापार व्यवसाय में योगदान पहुँचत विश्वास व्यक्त केलनि। सरकार अवलंब केन्द्रीय नीति निर्देशन सब कर भन्सार तथा व्यापार सहजीकरण के संग महत्वपूर्ण सहयोग के लिए हुनकर कहब छल। सामग्रीको प्रमाणपत्र हस्तान्तरण सन् 1981 को नेपाल चीन व्यापार र भुक्तानी सम्झौतालाई मूल्याङ्कन र परिमार्जन गर्न एक संयुक्त प्राविधिक कार्यदल बनाउने विषयमा चीनको वाणिज्य मन्त्रालय र नेपालको उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालय बीच एमओयुमा हस्ताक्षर, हिल्सा सिमीकोट सडक परियोजनाबारे सम्झौता लगायतका दर्जनौँ विषयमा सम्झौता भएका छन्, जसले सीमा पार व्यापार प्रवर्धनका क्षेत्रमा समेत गुणात्मक अर्थ राख्दछ। मैले तेस्रो पटक सरकारको नेतृत्व गरे पश्चात सबभन्दा धेरै प्राथमिकता नेपाल चीन बीचको अन्तर्देशीय र व्यापारिक नाकाहरू सुचारू र व्यवस्थित गर्ने विषयमा दिएको छु, जसका कारण तातोपानी लगायतका उत्तरी क्षेत्रका नाकामा आवत जावत र आर्थिक क्रियाकलापमा सहजता आएको छ र जे सहमति र सम्झौताहरू मेरो भ्रमणका क्रममा भएका छन् ती कार्यान्वयन हुँदै जाँदा यो व्यापार व्यवसायलाई निकै ठुलो योगदान पुग्छ भन्ने मेरो विश्वास छ। त्यसको साथै उत्तरी क्षेत्रमा रहेका बासिन्दाहरूका निम्ति पनि त्यो सम्झौता र सहमतिमा भएका कुराहरूको कार्यान्वयनले निकै ठुलो महत्त्व राख्ने मैले विश्वास लिएको छु। अस्ति भर्खरै पनि त्यही भ्रमणमा भएका एमओयु र अन्य समझदारीहरू कार्यान्वयन गर्ने सन्दर्भमा चिनिया राजदूतसँग मैले कुरा गरेको थिएँ र खास गरी नाकाहरू, परम्परागत नाकाहरू पनि खोल्ने विषयमा भएका समझदारी र यो टोखा 6 सुरुङ मार्गबारे, त्यसको डिपिआर तयार गर्ने बारेमा र हिल्सा सिमीकोट सडक निर्माणसँग सम्बन्धित विषयलाई तत्काल अगाडि बढाउने बारेमा पनि छलफल र समझदारी भएको छ। प्रधानमन्त्री प्रचण्ड त्रिपक्षीय तथा क्षेत्रीय व्यापार विकास के लेल सहकार्य आ समन्वयात्मक काज भऽ रहल कहैत आभार प्रकट केलनि। स्वास्थ्य मंत्री मोहन बस्नेत अपन मांग आ अधिकार पूरा कराबऽ शिक्षक सबके मर्यादित भऽ कऽ लागऽ पड़त जिक्र केलनि। नेपाल शिक्षक संघ सिन्धुपाल्चोक जिल्ला कार्य समिति शनिदिन सिन्धुपाल्चोक में आयोजना केने कार्यक्रम में मंत्री बस्नेत शिक्षण पेशा मर्यादित रहल कहैत अपन मांग आ अधिकार पूरा कराबऽ शिक्षक सबके मर्यादित होबऽ पड़त जिक्र केलनि। अखन के अवस्था में अपन सबके मांग पूरा कराबऽ एहिसँ पहिने विद्यालय बंद करऽ कहैत ई पठन पाठन में असर समेत अवसर जानकारी देलनि। मंत्री बस्नेत आजीवन शिक्षक भऽ कऽ काज केने के सरकार आवश्यक व्यवस्था करत धारणा सेहो रखैन। शिक्षक सबके समस्या समाधान कर सरकार सकारात्मक रहल तिनकर कहब अछि। मंत्री बस्नेत शिक्षा क्षेत्र में अधिक काज केलो पर चिकित्सा क्षेत्र के पढ़ाई सहज नहीं रहल जानकारी देलनि। एहिके सहज करत चिकित्सा शिक्षा एवं संशोधन के प्रक्रिया आगा बढ़ल ओ जानकारी देलनि। तपाईँहरूसँग त्यो तागत पनि छ, त्यो तागतको दुरुपयोग भयो भने आफूलाई पनि नोक्सान हुन्छ र मलाई लाग्छ यो जुन ढङ्गले यो शिक्षकै भएर पढाउने सिलसिलामा तपाईँले यहाँ 5 थरी 6 थरी शिक्षक त पढ्नुभयो, मलाई सोध्नुहुन्छ त्योभन्दा धेरै त 12-13 थरी शिक्षक भएको छन् अहिले भने त्यसलाई त्यसकरी फरक दृष्टिकोण राखेर जिन्दगी नै त्यहीँ बिताएर त्यही फरक भएर चाहिँ भोलि चाहिँ सकिनुपर्ने बेला आउँदा अन्याय पनि हो। त्यसका लागि सरकारले हेर्नुपर्छ। हामी पनि शिक्षाको क्षेत्रमा स्वास्थ्यको क्षेत्रमा काम गरेकै मान्छे हौँ, त्यस कारणले यो समस्या हामीले पनि बुझेका छौँ, मैले पनि बुझेको छु र म पनि एउटा सरकारको सानो एउटा सदस्यको हैसियतले म यसमा सकारात्मक छु र मैले आफूले राख्नुपर्ने ठाउँमा आफ्नो कुरा राख्छु। मैले यति कुरा यहाँ राख्न चाहेँ। आज दशक बितिसक्यो, डाक्टर पढ्न पाउनु छैन, नर्स पढ्न पाउनु छैन, प्यारामेडिक्स पढ्न पाउनु छैन। होस् म छौन्जेललाई म यो पास गर्छु भनेर म लागेँ, भोलिपल्ट कराउँदै हिँडेँ, एक सुते 100 सुताउँछु भन्दै हिँडेँ। अहिले चिकित्सा शिक्षा ऐन पनि संशोधनको प्रक्रियामा छ र स्वास्थ्य मन्त्रालयले 100देखि 300सम्म बेड भएका अस्पतालमा नर्स र प्यारामेडिक्स पढाउन दिने, 300भन्दा माथि भएकाहरू बेड भएकाहरू सरकारी अस्पतालमा एमबिबिएस पढाउन दिने भनेर त्यो निर्णय गरेर हामीले अहिले प्रक्रिया अगाडि बढाएका छौँ र चाँडोभन्दा चाँडो यो देशलाई मेडिकल शिक्षाको हब बनाउने हो। खरबौँ रुपियाँ बाहिर गएका पनि फिर्ता ल्याउँ, यहाँ जान नपर्ने गरी रोक्ने हो र बाहिरका विद्यार्थी यहाँ धेरै पढ्न आउँछन्, त्यसबाट पनि अरबौँ अरब रुपियाँ यो ठाउँमा भित्रिन्छ। एयरपोर्टमा लागेका पढ्न जान भएर हिँडेका चाहिँ यो ठुलो सङ्ख्याका विद्यार्थीहरू झन्डै झन्डै आधी वर्ष यो अहिले विदेश जानेको चक्करमा, त्यसलाई पनि रोक्ने हो र पढे लेखेका युवा जनशक्ति जति बाहिर जाने, गाउँमा बुढाबुढीहरू अलिअलि भेट्छन्। के हब बनाब उल्लेख सेहो केलथि। टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना बेटा मोही छी। देखैत रही टीवी टुडे 4। नमस्कार।